गणेश जी के सोहाग मथब आ बाँटब। मधुश्रावणी दिन गणेश जी गौरीसँ कहलनि, माय, आइ मधुश्रावणी थिक, हम सोहाग मथब आ जे माँगत तकरा देब। गौरी कहलखिन, अवश्य मथू आ जाहि वस्तुक प्रयोजन हो से कहू, हम ओरिया देब। गणेश जी कहलनि, हमरा धान, धन्नी, काठक तामा, नील, बेल आ आमक काठी चाही। गौरी गणेश जीक सभ वस्तुक ओरियान क देलीह आ गणेश जी सोहाग मथलनि आ बाँटय लगलाह। सर्वप्रथम एक धोबिन आयल आ सोहाग माँगल। गणेश जी ओकरा सोहाग देलनि आ कहलनि, अहाँक धोबी नुआ वस्त्र धोता भट्ठी लगौताह आ भरि दिन परिश्रम करताह आ साँझ खन घर औताह, ताहिसँ अहाँके सोहाग बढ़त। तकरा बाद एक कैथिन सोहाग माँगय अयलीह। गणेश जी हुनको सोहाग देलनि आ कहलनि, अहाँक देवान जी भरि दिन लिखा-पढ़ी करताह आ साँझ खन घर औताह। अहाँ अपने सिक्कीक मौनी के चेरी बुनब आ खोपाक विन्यास करब। ताहिसँ अहाँके सोहाग बढ़त। तकरा बाद एक मलाहिनी अयलीह। गणेश जी ओकरो सोहाग देल आ कहल, अहाँक मलाह माछ मारताह आ बेचताह, जाल बुनताह आ टापी बनौताह। अहाँके देह मछेन महकत, ताहिसँ अहाँके सोहाग बढ़त। तखन एक मालिनी अयलीह। गणेश जी ओकरो सोहाग देल आ कहलक, अहाँक माली भरि दिन फूल तोड़ताह आ साँझ खन माला गँथि अपन ग्राहकक घर पहुँचौताह, ताहिसँ अहाँके सोहाग बढ़त। तकर बाद एक गोआरी अयलीह। ओकरो गणेश जी सोहाग बाँटल आ कहल, अहाँक गोआर भरि दिन गाय-महींस चरौताह आ साँझ भोर दूध दुहताह। अहाँ दही पौरब, घी मथब आ दूध-दही बेचब। अहाँके देह फोकरेन महकत, ताहिसँ अहाँके सोहाग बढ़त। तखन बनियैन सेहो सोहाग माँगय अयलीह। गणेश जी हुनको सोहाग देल आ बनियैन के कहलनि, अहाँके बनिया तराजू बटखारा धोताह आ भरि दिन सौदा बेचताह। अहाँ हुनका मदद करबनि आ अन्न सभकेँ फटकी बना क रखबनि, ताहिसँ अहाँकेँ सोहाग बढ़त। सभसँ पाछू ब्राह्मणी एलीह। ओहो गणेशजीसँ सोहाग माँगल। गणेशजी हुनको सोहाग देलनि आ कहलनि, अहाँके ब्राह्मण पूजा-पाठ करताह आ वेद-पुराण अपनो पढ़ताह आ विद्यार्थी लोकनिकेँ भी पढ़ेताह। अहाँ जनउ काटब आ घर-आँगन पवित्र राखब आ पवित्रसँ भानस-भात करब, ताहिसँ अहाँके सोहाग बढ़त। एहि प्रकारक आनो जानो जातिक सधवा सभ एलीह आ गणेशजी सभकेँ सोहाग बाँटल आ अपन-अपन जातिक उपदेश देलनि। सभ कियो प्रसन्न भऽ सोहाग लऽ कऽ चलि गेलाह।